जाइ छ ये दीदी सावन एल तऽ सावन में लोग कतऽ जेतै बाबा धाम जाके बात करै छियै ए बाबा धाम जाइ जाइ छ हाँ सैने के इहे सैन के गाड़ी है ए आ दीदी ई नहीं जैतै देखो ना एहि बेर तऽ जाइके हमरो मन करे है हे होते दीदी जायब नहि तऽ हमरा गाड़िए कहि देब हम सब 20-25 आदमी के ग्रुप बना लेने छियै ए 20-25 आदमी जाइ छ आ ओहि टोला में के चारि पाँच गो कन्या सब अपना टोला में के आरो कोई ए ठीके है आ हेतै दीदी हम जाइ छी हेतै लए जेबै कहूँ ने तऽ हम कहि देबऽ जाइके मन तऽ है कते सालसँ कहै छियै जायब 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 आ नहि जा सकै छियै बाबाके दुआरपर जाइ छियै हम अपन बेटाके कहै लए अरे बा घर पर हाथ धऽ के बैठ रहलियै ये उड़िया खाइद लाबऽ जाय के है तऽ हमरा अहाँ कहै छी उड़िया खाद लाबऽ जाय लागी अरे अहाँके नहि कहै छी अहाँके कहै छी उड़िया खाद लाबऽ के है तऽ पाइ देबै तब ने लेबै घर में 20-25 हजार एहन ढेवा होती जाओ ना लाबि लेब कि हम ही ओहो निकालि के दू तऽ 20-25 हजार लगतै पाइ कि 5 हजार ओहिमे से लाउ ने 5 हजार के बेगरता है और घर में धोआ जाइत के धरू ने तऽ कैला ओते हम बजने रहै छी मने खाइ दीदी पूछ ले तऽ हमरा बजा गेल ओते ढेवा है हाँ जना थी सबके जना थी पैसा दे छी तऽ क्या गंदो है कथी भेलो पूरा साइलेंट भऽ गेला अरे रे तू जत जाइ छै जो न तू जाउ ने ये अर्जुन घूमऽ जाउ ने घर में कथी करै छी हमरा सबके बात सुनऽ ला बैठल छी ए जइबे करै छै ने सुनऽ चाहलियै तऽ चुपे भऽ गेलियै हमरा बुझाइ रुपैआ तुपैया वाला बात चलै छलै की ऐसा तू गेले कि न गेले ऐसा पैसा वाला बात तोरा तुरंते सुना जाए सार खरिया छे कान खड़ा केने रहे छे कमाई धमाई है ना सार क्या पैसा है बोली रे निकल जो जो जतऽ जाइ छै जो हे बाप जाउ ने ये केना करऽ लगे पैसा के बात करै छी तऽ नहीं कमेबे तऽ सार हमरा ओतबे तोरा पता में चढ़त ना सार जे कमाई है तेकर बोली सुने ये चले तो हो आ देख अर्जुन हमरा देने मुंह नहीं लगा नहीं तो बुझ ले तू ये जाउ ने कहिया ओकरा पीट लहराबै छी जाइ छी ने कमाना में पीठ हम सकै केना नहीं। लड़ेबै सार जे दिना कमेबे ते दिना तू तो हमरा बोली बाजल बत बाज देबे आ सूट बूट देखियो ने कते है पेन्हले कमाई धमाई नहीं है जेना भेल राजे साहेब है सीधे निकल लइए के बेर छोड़ू ने ओहि सार के जहिया कमाए पड़ते ने आ जहिया घर वाली हेतै ने तहिया सार के बुझेतै हम तऽ सार के बिद्दी भर नहि देबै कुछो पिद्दी भर हम तऽ खोइटो के कोनो चीज में से नहीं देबै खाली जल्दी जल्दी बियाह हम ना कर तब हम देखै छी केना के कोन मुंह से बजी घर वाली ल छोड़ू ओकरा ओकरा पर दिमाग नहि दुखाउ जाउ अहाँ 5 हजार रुपया में लऽ के 5 हजार में हो जेतै ताहले 5 हजार लाउ ने 7 हजार 8 हजार लगते ताहले 5 हजार लाउ जेने जेने खर्च करबै तेने तेने निकालू ने रहुआ गर्मी होते है जे खेत पथार जाए के मन नहीं करी रे बेटा हाँ बोल ना कथी भेलौ रे बेटा टोल के सब लोग जाइ है बाबा धाम हमरो मन होइ छै कि से जैती गए गए जाए के हो तो जो ना एमे तू हमरा कथी कहे लेगा रे बेटा गार्जियन छी तू आब तऽ तोरा नहि कहिए तऽ ककरा कहिए गए तू कह देले हम सुन लेली आब जो रे बेटा तऽ केना चलि जेबै ओना तऽ आब ढौआ कौड़ी कनि मनि देबै आ तब ने जेबै हे ढौआ कौड़ी ढौआ कौड़ी माय हमरा लग नहीं हो तऽ तोरा लए नहि हो तऽ कनिया लए होतो ने कनिएके कही ने देतै आ कनिया के हम केना कही कनिया ल है ढौआ कि नहीं है ढौआ हमरा की था जा मुँह घुमा कऽ भागि गेलौ यऽ कथी भेलैया कनिया देखो न टोला के सब लोग जाए है बाबा धाम तऽ हमहूँ सोचली 10 हजार रुपया दैथ न तऽ धर्म कमाइ जाइती बाबा धाम गे माय गे माय एकरा कहाँ सुनी हम 10 हजार दी धर्म कमाई के लागी खेत कमाई के से देबे नहीं करे कमाई धर्म पर कमाई के कनिया खेत पथार में कहाँ छै अखनी खर से रोपनी टाइम में तऽ रोपनी करबे केलियै यऽ जानो नहीं केलहा हम अकेले रोपलियै यऽ अच्छा देखियो ये आब आब जन नहीं लगलिए तो जन वाला पैसा तो है हमरा ला तब ऊ पैसा के हिसाब चाही बुढ़िया के ऊ पैसा ले गे माय कैला तोरा ना दल बदलू जी का मन दबलैत रहे आउ रे बेटा से पैसा हमरा से नहीं मांगे छियो नहीं नहीं तो तोरा बुझलो कि घर में एक पाई नहीं है के आय ने तरकारी तीमन हम न लबै छी टाइम टाइम पर आ तब तोरा धाम पूरा जाय के हो कोन जरूरी धाम जाय के आय जाना खेत कमाओ गो चाको दो कमाओ गो कुछ करू गो लाठी पर चलऽ लगले अखनी अखनी तऽ लाठी पर चलऽ लगले आय जे जिंदगी बीत गेला रे बेटा अखनी ठेहगर छियै तऽ ठेहगर में नहीं जाओ तऽ कथी बूढ़ में जाओ बूढ़ में जइहे बूढ़ में नहीं होते चलल बूढ़ में केना जिये अखन तो तोरा बुते चलल नहीं होतो तू जेबे गाड़िए घोड़ा से ओहू टाइम में गाड़ी घोड़ा से तो चल जिये नहीं हम सोचलिए कि से एतऽ से गाड़ी से जेबै तऽ जल भर माय। ओतऽ से गोरे गोरे जेबै माये हमरा लिए तोरा में नहीं रुपैआ नहीं सकबै। है बुझलिए अहाँ के जाय के हा धर्म कमाए तऽ जे टोला के मुग सब कहैया जाय ला कि नहि ओकरे सबसे ढोआ लेले बुझलियै हमरा बड़ काम है। देखी माय ढौआ के चलते हम खाद नहीं किन लिए अखनी तक ली। अरे 3 साल से कहै छी जेबै, 3 साल से तू सब एहने करै छी। पोरका मरि जेबै तू का? मरो जैती ओहो नीक होइते। कहाँ लो जाय है बाबा? पोरका पोरका तऽ क्या पोरका भेलैया, अब क्या पोरका होते? गे गे गे, जो जो ये जो हमरा लग घबरा नहीं कर, हमरा बहू के तू दिमाग खराब कर देली उनके। बेटा जेबै कुछो नहीं लेबै, 5000 दऽ दे ने गाड़ी भाड़ा। ए, 5 रुपया नहीं है सब में हमरा, कपार के खाइ छौ तू हमर। एक बात कहै छी तऽ सुनबे नहीं करिया। हमरा कै दिन से मांस खाय के माछ मांस खाय के मन करे हा, से हम किन ढोबा जल्दी खाय नहीं छी। एकर हम धाम पूरी ला दिए। ये पिता गेलियै लम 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 5000। हाँ रे बेटा नहीं सोचि के कहले जेबू, किन लेली कपड़ा, 2 साड़ी किन ली, एगो पहन के जेबै एगो जल डारे पहन के। रुक बेटा रे एक रत्ती में कर दीदी, एनी सुनो अपना काम छलै एकरा से हमरा। कनिया बुझि गेलै तू कथी काम के लिए कहै छल, नहीं जेबै हम। नहीं जेबै केना दीदी? देखो न हमर बेटा कहे पोर साल जाय खातिर, एबर ढोआ कौड़ी नहीं है हाथ में। आये दीदी अहाँ के पैसा पर अहाँ के पुतोह ओते छहर मोहर करे तऽ होय हब, अहाँ के धाम जाय लागी 10,000 दऽ देती तऽ नहीं होइतै। कनिया कथी कहै छ, आब हमर हाथ जुति थोड़ी रहि गेलै, आब सब कुछ तऽ ओकरे सब पर सौंपि देने छियै, तऽ हम कथी करबै? आब कहबे करबै न, नहीं देलकै तऽ हम के कतऽसँ उपाय करी? वही दुआरे कहै दीदी कि बेटा पुतोह के हाथ जुति ओते जल्दी नहीं दै लागी, सोचि विचार के दै लागी। हम दऽ देलियै, बड़ बीमार छलियै, कहलियै कहूँ मरि जेबै से सोचि कऽ। ठीके है दीदी, लू आ पोरका कहियो बेटा जाए तऽ पोरके जा, बिना पैसा के केना जेबै? माय जहिया बाबा बजेतै तहिये जेबै। पहिले कथी कर छी गे? आये बौआ एनी आउ तऽ पहिले अहाँ। हैया हिला तऽ छी, कहू न कथी भेल? नहीं नहीं, जकरा 2-2 गो बेटा रहती है तऽ जुआन जुआन तकरा धाम जाय लागी सोचऽ पड़ती है। धाम? बाबा धाम? हाँ ये बाबे धाम। माय तू बाबा धाम जेबही? नहीं जेबै, नहीं हे ढोआ कौड़ी कहलकै या भैया, तऽ हम कतऽ से जेबै? ए तू भैया से ढोआ मंगलिए नै? तऽ भैया कथी कहलको? नहीं ढोआ कौड़ी नहीं हे पौरका जी है से कहल। तू पौरका नहीं, तू एम किए जेबे माय? तू चल, कतऽ से ढोआ व्यवस्था होते हम जानै छी, भैया ल बहुते ढोआ कौड़ी है। रे बेटा छोड़ दे, जे कमाए है से देबे नहीं केलकै, तू नहीं कमाई छी तू कतऽ से देबे हमरा? जे छोड़ के ना दिए उ सब कमाई तेकर मतलब कथी गए? सारा संपत्ति ओकरे है, तोरा सबके हक नहीं उकैन को। हम बुझै छी, हम बुझै छी, सीधा उंगली से घिउ नहीं निकलते तो उंगली टेढ़ करऽ पड़ते, हम करबै। कैलो झै झगड़ा करबै, कलो करबै हमरा खातिर? जे हम नहीं करबै झगड़ा झाटी, तू चल ना। जो न तू, हम नहीं जेबै, नहीं पैसा व्यवस्था होइ छौ ने बेटा तऽ ओते रिक्स नहीं ले, जहिया बाबा के मर्जी होते जहिया हमरा बजेते हम तहिया जेबै ओकर दरवाजा पर। होते तू घर आ जल्दी। आ हे हमर माय फिक्से जैबे करते 100%। जाउ ना तऽ ठीके है। फिक्स कहे कतऽ से ढोआ गोड़ी लेते, आ छोरा से मांगते तऽ छोरा 4 गो बात फेरो कहते। हम नहि हर खटखट करे ला चाहे छियै कनी। ये दीदी जब अहाँ के छोटका बेटा अते गारंटी के साथ के हम देबै तऽ कोन ठेकान कहूँ रखने होत पैसा कौड़ी हुआ? कते गरम लोग ही बुझाई देह पकै ही के। अरे छियै। कथी भेलै? आ खाइ दे। खाइ दे, 2000 रुपया घटि गेलै हँ, तरका ले लिअ, कहलियै दुनू एके बेर रहलै चूड़िया तरका। तऽ रुकू लाबै छी, एक बेर में कोनो काम 2000 2000 2000 खाइ दो वाला सब तते महक देने खाइ दे सरकार के। आय आये पैसा नहीं है घर में। पैसा नहीं घर में? एको रुपया नहीं है 20,000 में से। हे दिमाग से नहीं दे तो। 25,000 छल, 5,000 अहाँ के देली, 20,000 छल, घर में कहाँ है? तो घर में कथी मूसा लगा चल ढुआ? मर्दबा तू ही लेने चम कह दे छु, नीक बात न तो। देख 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 हमरा पर हम फंसा भाई के पठा देलिए। हम कैला मर्दबा भाई के पठेबा, हमरा अपना घर में काम नहीं है से। हम तो वही भी बिछौना तर में धइने छलिया। नहीं गे तू हमरा छड़बे छे, तोरा बाबा तोरा बाप के चलो बवासीर ओय में लागी तू पठा देन अभी। हम कतो नहीं बात छे मर्दबा, हमरा बाप के ढोआ के कोनो कमी है से। पहले ई ढोआ गेलै कत से था लगो, लेकिन हम बुझै छी हम तो ढोआ नहीं उठैने छी, हम उठैने त भाई याद नहीं रहतै। नहीं गे एगो बात कहियो। कथी? तखनी ढोआ वाला बात करै छली त अर्जुन में एनार सोनार करै छली। सही बात, तू हमरा बाप भाई पर आरोप लगबै छ, तोहर बाप भाई के अनुसार पहले बुझना, हम ओकरे से पूछबे। सर हमर खरखाना त है कुत्ता, हम त कहै छियौ। कतऽ से छोरा अथी करते नहीं जेबै हम। माय ले राख। अरे कतऽ से लेलियै ढौआ? जे कतऽ से ले लिया नहीं ले लिया छोड़ न, तू ढौआ राख न, निमन से जइहे धाम पर, भरपूर खइहे पीहे घूमिहे, तोरा घाटा वाला नहीं हो। अरे बेटा तू तऽ कमाइ नहि छी तऽ कतऽ से ले लिया कही ना। कहलियौ नहीं, हम कतू से ले लिए से नहीं पूछ, तू बाबा धाम से आ तब हम तोरा कहबो, बुझले? हेतै। आ प्रसादी तरसादी कस के ले है पेड़ा सब। हाँ। आ वो मल्ला जे होय हो गोलका गोलका अघोरी सब रहे हो पहनने। हाँ। वो मल्ला सब लेने है हाथ सब में के। ए, तो अघोरी सब अगर रुद्राक्ष माला कही ना तो उहे रुद्राक्ष। हाँ हाँ त लाबि देबो। कतौ थाप आबै छियै दुनू मतार बेटा के। हम बुझै छियै हमर मतारी लेने होतो तऽ हमर भाई लेने होतो। नहीं होतो तोहर मतार की तो तोहर भाई दुनू में से कोई तो जरूर पैसा चोरैने। हम कहै छी ने जे हमर रानी चल हमर पहिले। खरे खानदान है चोर। हम कह देलियो अगर ओकरा सब में पैसा होतो आ खर्चा कर लेने होतो तो तू फेर बुझलो तोरा जे ई जे पेनने छै बाली से बेच पड़तू। ए, उ नहीं होते नहीं होते खर्चा केने, नहीं होते खर्चा केने है भर खर्च चोरेनी है। या आये माई ढवा लेनी यहाँ। अर्जुन घर में से ढोआ लेने लगा बिछाना तर में से 20,000। तो हम नहीं जान छियो तो ढौआ तौआ आई हौ एगो बात तोरा ल तो ढौए नहीं छलो माय मंगल कहता आ एतबे देर में कतऽ से ढौआ चलि एलो। रे हमर घरवाली के मतार देने छले रुपया, उ 20,000 रुपया घर में छले देने। हम ओ त बात नहीं बुझै छियै, ढौआ दुनू में से के लेली से कहू, लेकिन दुनू में से कोई लेने छी त लेने छी, चोर खानदान सब नहीं त। अर्जुन अरे ई ढौआ दे देली से तू कतऽ से लेलिय? गे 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 कइला तू, कइला तू गिनबा में लागल छे। अच्छा, पूरा धान पूरा के छलो। मर्दाना तू बात नहीं पकड़ ले। हैं? ढौआ एकरा नहीं बजले एक नहीं अपना मुंह से तू हमरा ढौआ कतऽ से देलेगो? हाँ देलकै या हमर बेटा ढौआ, आब कतऽ से लेलकै से तऽ उहे जानते। कतऽ से लेली? कतऽ से लेलो तोरा रुपया? अरे काल छोड़ के बात कर ना, ओहनो बात भऽ हे सकी ना। चोरबा काय ढौआ? घर में से ले लिया ढौआ, कतऽ से लेबै? अच्छा घर में से हाँ। बाप के छला। आ तोहर बाप के छलो? यार हमरा ससुर के ढौआ छल। ससुर के? हाँ। आई हो तो रहे छो से घर हो ससुरे के, जमीन जाता सब जो से ससुरे के हो। देख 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 देख। आ भरि साल जे खेती क के खाइ छ सेहो उपजाऊ सब त ससुरे आनि आनि के बेसी दै हो बाजै ने। छी। अरे छड़ा पैसा ओते हमरा लग बात नहीं कर, पैसा निकाल हमरा, हमर पैसा निकाल। आ नहीं निकालबो त कथी करबह? करबह कथी तू? रे रे बेटा तू दुनू झगड़ा नहीं कर, हम या है, राख ला। ढौआ निकाल, ढौआ ला। डराइ छै केला एकरा से। दाबा ढौआ। है, कथी के ढौआ? अच्छा, चोरलिए कथी के? अरे एनहर बात कर ना, ढौआ तू घर में से केला ले ली? आई से हो। ढौआ ला ना। ओहि पर लिखल छलै रूपचन के ढौआ। आय सार तू हमरा गोल गोल घूमै छै आ तू हमरा गोल गोल घुमबै छा? हम ओते बात नहीं जानै छी तोरा से, हमरा कोनो हम ओते बात नहीं जानै छी, कोन प्रूफ पर हम ढौआ देखी लेलियै? माय मार के सार के हम काट देबो। आ हम काट के सार के फाड़ देबौ। आ 20,000 छलै, 20,000 20,000 कम रकम है, कहियो त अपना कमाइने नहीं होबो त ढौआ। हे यहाँ चुप हो। जल में ही बचा त कथी जल में दे मात्र कमाई लगी है, पहिने जेठ कमेते तब न छोट कमेते, कमाई में त हजार के देह में घून लागल। रे सार। अखिन तकला बबे पर बाबा के जमीन ए, खाया। ए, ए, हमरा कथी साथे है? में घून नहीं लागल है, तोरा जरूर कोढ़ी फूट गेल हो से पैसा चोरी कर। अर्जुन हम बेसी बात नहीं बुझी भाई, कते खेलक 5 साल खेलक 15,000 हो त तू तखन से बेसी बात त बुझबे नहीं करे छा। लाओ ना ढौआ। 15,000 ला ना, 5 साल छोड़ दिल, 5 साल तू रे, उ हाँ, नहीं ओहि में से खेलकै या। 15,000 नहीं हम। हां के खेल किया? खेलकै कोई नहीं, ढौआ हमरा देलकै ये बाबा धाम जाय खातिर। तू बाबा धाम के लागी तू हमरा बिटा देबे, बिटा देबे, तू बाबा धाम में जेबे से। हे जब my धाम घूम के चलि अतै ओहि 20,000 में से 1 रुपया उबरि जेतो ओहि के खा दानिया। ये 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 ओहिमे से 20 रुपया नहीं मिलतो। ये तो धाम जाइते माय उ घूमा के चक्कर में अपन 20,000 ओकरा दे दिया। हम 40,000 रहते तो 40,000 दे देतियै। यहाँ के तो कथी कमाई है? नहीं नहीं से दे अरे दे। साहब, यही कमाई होई हव आय my 20-20 हजार लग कथी करते धाम पर? तू कतऽ से लबै छ कमा के? हो लाज नहीं होइ छ। अरे तो हम एक एकटा रुपया बचेने छी, तोर भौजी बचेने हो रुपया। कतऽ से? कतऽ से? उहे बाबा पर बाबा वाला के, माय बाबू वाला के। कतौ से तो बचेने ही छी ना। देखो एकटा बात कान खोल के सुन ला, उ जे तोहर 20,000 रुपया छलो ह, हाँ। उ तोहर कोनो अपन कमाइल के नहीं हो। अच्छा। उ तो बाबे पर बाबा के हिस्सा छलो नहीं। हाँ। तो वहू में पहले हक मतार के है आ तब ओहि में से अपना दुनू के आधा आधा है, आ तब तू केना कहै छ हमरे हक है? ये कथी मुंह तक कथी पिटू ना, वो तो ज्ञान जे दैया झूठा फूसे के। हम ये सोचे छी पहले केकरा पिटिए। केकरा पिटबै? ये बुढ़िया के चक्कर में ढोवा लाता जो ढोवा तोरा तोरा बाप के कमाई ना हैं कहि देलियो त कथी तोरा मन सिक्का पर चढ़ि गेलौ जो मर्दबा तो ढोवा ले नहीं तो ढोवा नहीं लेबा छोड़ दे नहीं ले एहि बेर के ढोवा माय तीर्थे घूमते हमरा एहि बेर के ढोवा नहीं चाहिए। केना तीर्थ घूमतै? हम ढोवा रखने छलियै कनिका हम मार्केटिंग करब तैला। मार्केट जेही गई तीर्थ धाम जेते माय कर से बढ़िया भेलै कि तू मार्केट घूम जेबे। अखन तो तोरा बकरा के देबे दुनू भाई में हैं खटवा के देबे मन मुहे हो ठीक है जना मन तना कर मर्दबा हम नहीं जेबै। समझा दो भैया। नहीं नहीं तोरा एते दिन से नहीं बाजी छलियो तैसे नहीं गर्म आ माय पर दुख देलो तै पर हम उखड़ लियो। माय के हम कहै छली भोर में जो माय त माय बाते नहीं मानत। नहीं समझबा त नहीं अपने होय है ठीक नहीं ना होतो। तो 20,000 समय के नहीं होती घूमल। जाओ दोनों भाई यार 50,000 का तो सयान जो दियो घूमती। देखो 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 केना बाजै छो। फेर मुक्का लगतो तबे तू बांध पकड़बे। पहला देख ले मर्दबा आब जो तोरा बम काला सर नहीं कुछ रे बेटा हर हर खटखट नहीं कर ढोवा राख ले हम नहीं जेबै। जे my हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेल। हम कहलहुँ तोहर बात आ तोरा मन के बात हम नहीं बुझ सकलियै। बहु के बात में पड़ि गेलै तू तोरा नाम सनाम कहि देलियै। आइ हो आ मन के बात नहीं बुझबह त केना होतै? तू याद कर उ दिन जे अपना सब धिया पुता रहा आ कतू मेला ठेला में जो जा हो एक बाजी कहो माई गे ई किन दे उ किन दे तो एक बाजी में किन दे। माई ई कपड़ा नहीं पहनबे तो नैका किन के आन दे। अपने पहने छली माई फाटल चिटल साड़ी आ अपना दुनू के नैका नैका कपड़ा पहनबे छलो। आ वो भौजी के एते बिसरि गेल ह। की कहै छै भाई प्यार में पड़ि गेल छलियो उ अंधा नहीं कहे भऽ जाइ है ओहने भऽ गेल छलियो लेकिन आब हमरा भक भक सुझाइया। ए माय तू उदास नहीं हो ओकरा हम समझा देबै तू जी है। आ एकटा बात कहियो भाई लेकिन हम माय के मन बुझै छी। माय अखनी धामो जे जाइ हो तऽ माय अपना लागी कथू नहीं लेते चूड़ियो लेते तऽ कहते हमर पुतहुए के लागी चूड़ी बड़ नीक होते एकरे लागी धऽ लै छी। प्रसादियो लेते तऽ बेटे आर खायत हमर ओही लागी धरते। हम बुझै छी हमरा अपना माय के मन। तऽ बेटा ओते बुझै बुझै छल छी तबे ना करै छलो। हमरो तोरा पर विश्वास छलै तऽ ने सब कुछ अखनी तोरे हाथ में दऽ देने छियौ तऽ हमरो दुख लगैत रहैया ने। हाथ जुति कर देलियै बेटा के हमरा हेपैया। हमरा मौगी के चाउमीन मोमो खाय के शौक है ने ओहि दुआरे पैसा छलै थकिया के देने ओते हम दिमाग के नहीं चलेली। चल खेतै चल माय ना। चल। अच्छा ले चल कोन दिना कहलकै जेबै? शनि दिन। शनि दिना सबेरे तैयार होइए। आ कोनो चीज आरो चाहिए? नहीं कहलियै कि से कपड़ा कामरू लत्ता मोर अही से किनबे नहीं, ओते ओते किनबे किनबे, ओते किनबे। सुल्तानगंज में। हाँ खाली कपड़ा किन के ब्लाउज उलाउज सिया एना कर न और जुनू के लइए चाही न जेबे तू। हाँ हम अगिला साल जेबै चल। रे my अकेले जो तू तू चल जा जुआन नहीं चल जेबै हम नहीं कोनो बात।